बौआ की भेलै खिस्सा कहियौ ने। हम गाछी से आबै छलियै ने। हाँ। से एगो कनिया के देखलियै। हाँ। एकदम सीधे जा रहल छलै। हाँ। आ हम सब पीछा पीछा जा रहल छलियै। हाँ। एकदम जंगल दिस जा रहल छलै। हाँ। तऽ ओहि पीछे देखलियै। हाँ। आ बजबै छलै तऽ बजबो ने करै छलै। हाँ। आ देखैमे एते सुन्दर छलै से नहि कहि। हाँ। गमा गम मारै छलै एकदम खुशबू। ई कोन खिस्सा भेलै बौआ? एगो कनिया के देखलियै तऽ कनिया के पीछा दौड़लियै तऽ कनिया गम गम करे रहै, तऽ कनिया के देख डराइलियै तऽ कनिया के देख भागलियै। ई कोन सीता वाला खिस्सा? आ, की भेल ई मित्र यौ? मर्दाबा जखनी अबै छै जखनी बुझाइ छै हिकम्फे धरी। की की भेलै? भेल मीत? आँ? कथी भेल? आँ? चका रहल छी। अरे की भेल बोलू ना। कहलियो तू सब कखन चलि एलही कोठा पर से, छत पर से कखन चलि एलही गे? कोठा पर से? हाँ गे, छत पर सुतल छलियै ने अपना सब। हम कखनो गेलै छत पर सुतै ला? हमरा छोड़ि देला, तू सब कखन चलि एलही? कहाँ सुतल छलियै मित्र यौ छत पर यौ? की कहलियै? छत पर नहि सुतल छलियै यौ? यौ माथा ताथा और हमरा कथिला सनका रहल छी? हाँ, गै गै सुन ना गे, छत पर जे सुतल छलियै अपना सब तऽ तू कखन उठि के चलि एले? हमरा सुतले केना छोड़ि देले? गै अरे बा ओ मित्री की पूछै छियौ अहाँ हमरा सुते नहि देम, सुते नहि आऊंगी से हमरा आँखि दुखाय। बोलू कथी कहै छी बोलू। कहलियौ छत पर से कखन चलि एलही उठि के अंगना? हम छत पर तऽ गेबे नहि करियै तऽ हम अंगना अबै कखन? अरे रोपा रोपा, ई की सुनि रहल छी रोपा? बुझा कोई छत पर गेबे नहि गेल छलै सुतै लए। सहिए ने मीत, हम सब छत पर कहाँ गेल छलै सुतै लए? कहीं हमरा भक्तक तऽ नहि ले गेल, भक्तक नहि ले गेल। पानि पानि पानिओ नहि रखने है, पानिओ नहि रखने। गै गै, तोरे से पूछै छियौ, तू छत पर गेल छली ना? हमहूँ गेल छलियै ना? आ तू जे हमरा तकिया लऽ कऽ मारै छली, मारै छली गै, तू तकिया लऽ कऽ हमरा मारलिही ना? सुनी ना, सुनी ना। हाँ। गे, याद करही ना, याद करही ना, छत पर जे गेल छलियै तऽ अपना दुनू गोरामे लड़ाइ भेलै तऽ तू तकिए तकिए मारली कि नहि? आँय, नहि मारली? ऐसो बा की सुनि रहल छै? आँय, ओ तो माजी सटकली, हमर माथा सनकि जायत, सनकि जायत। हमर माथा किछु नहि काम करि रहल यऽ। की की सुनि रहल छी गे तू? ए रोपा, ई सब सुतो रहलै, हमर दोस्त सब सुति रहल है, फोप काटि रहल छै, हमर कनियो सुति रहलै। एना करै छी, सुति रहै छी हम, अते सुति रहै छी। कि समझमे नहि आबैया आखिर की देखै छियै, की होइ है आ की सुनि रहल छी, की समझमे नहि आबैया। कहाँ गेलै? खिस्सा कहियौ ने। हाँ? ई मर्दबा कतऽ चलि गेलै? यौ यौ मीत। ओ। यौ, अहाँके दोस्त कतऽ गेल? दोस्त चलि गेलै। हाँ, अभी एतै पर छलै। हाँ। सुतल तऽ एतै छलै, कतऽ गेलै? अहाँके बगल में छै सुतल से छलै नहि तऽ कतऽ बुझलियै गेलै? यौ चलू ने देखै छी कतऽ गेलै। चल, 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 मर्दाबा ने अजीब तरीका के करै छी, अजीब के करै छी। आउ ने, आउ ने, देखै छी। चलियै ये। जमीन ये कहाँ कतऽ गेलियै देखते नहि छै बीच के। ये? कहाँ कतऽ है? ये कहाँ गेलियै ये? अरे तुरी के यमी तब तो की करे छियै यौ आता नहि तारी पी के जाल से तार पर चढ़ गेलै जाके नहि देखै छियै। ओ। एकर रोज के खेला भेलै जाय उतर के तार तार पागल भए गेलै हन जे पागल गे दैया गे दैया ए मर्दाबा ऊपर की करे लग गेल छली तू हां? हम नहीं गेल छलहुँ गे हमरा लोग गेल छल के भूत आयल छलै तोरा उठा के ले गेलो ऊपर हां? गे तोरा सबके कहै छै सुनै नहि छै गे। अरे उठो ना गुना टंक के ड्रामा यौ मीत की बताबू यौ की भेल मीत बताउ ने के लऽ गेल छलै उहे उहे यौ उहे ओ जकरा अपना सब आबै छलियै गाछी से हाँ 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 आ रोड पर देखलियै जंगल वाला रोड पर नवकी कन्या छल से यौ हाँ टची लेने ई नवकी कनिया के छै ये? यौ की बताबू यौ अखन चौकी पर सुतल छलै टांग पकड़ के घिचने घिचने लऽ के यही पर लटका देलक। आये नवकी कनिया अहाँ का टांग पकड़ के किया घीच के लाए? अहाँ ओकरा से होबै कोई लस्सी घसी लगै नहीं गे होबै प्यार मोहब्बत करै नहीं गे उ कुछ और है गे। कुछ और है? आ, अहाँ के कहै के मतलब कथी है? गे की बतैयो तोरा हाँ जब गाछी से आबै छलियै ना हाँ तो रोड पर देखलियै टेची लऽ कऽ हाँ आ जंगल के ओर ओकरा चलल जाय हाँ बुझली हाँ ओकरा हम किछु देर पाछा करबो केलियै हाँ ओकरा टोकबो केलियै हाँ आ कहलियै ये के छी अपने हाँ रुक जाओ रुक जाओ लेकिन हमर के बात कोनो मानलको नहि आ कोनो नहि मानलको ओ चलल जाय चलल जाय चलल जाय हाँ बहुते दूर हमरो सबके लगल हौ हाँ आ सोचे बिला गेल मिकी बिला गेल हे हमरा तो डर लागे लागल ओतऽ से बाप बाप कऽ के भागलियौ हाँ अपना सब जे गेल छली तू कहै छी कोठा पर नहि गेल छली हम नहीं गेल छली कोठा पर नहि गेल छली ना ना लेकिन तोरे सन के हाँ सेम टू सेम तोरे एहन माय हमरा मित्रे एहन हन एते तू सुतल छी हाँ तोरा हम मना रहल छियौ हाँ आ तू हमरा धाँइ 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 तकिया लऽ के मारि रहल छी। अहाँ के हम कहियो मारै छी? अहाँ कहियो तऽ दोसर गोरा छलै तब हाँ तब दोसर गोरा छलै। वो आइए तऽ आब की करबै? हमर डर लागे लागल। तकर बाद हाँ तकर बाद हाँ सुतल छलियै हाँ सुतल छलियै हाँ अचानक हाँ। हमर आँखि खुललै हाँ आ सोचे ओकरा देखलियै हाँ अरे बा ओकरा देखलियै तऽ फेर बिला गेलै। बुझि गेलियै हम सब कुछ बुझि गेलियै। ई चुड़ैल है ई चुड़ैल है हमरा साइये के ने जिए देते हम की करब? से तऽ चलू सहिए मे मनसुखा भौजी बाबा कहै तऽ छै यौ। हाँ मनसुखा बाबा हाँ मनसुखा बाबा तऽ चलू मनसुखा बाबा ठीक कऽ देतै। हाँ ठीक कऽ देतै। बड़ा जहाँ भारी बाबा तहाँ छै। जहाँ तहाँ उएह नवकी दुल्हन के देखै छी हम। चलू चलू हमरा लऽ चलू चल अब हम नहीं हमरा रह लऽ चल सकब। चलू हमरा लऽ चल हमरा लऽ हाँ ये झाड़ू वाली माँ ये लटकन झटकन वाली माँ मुझे अपनी चरण में जगह दे दो माँ मुझे अपनी शरण में जगह दे दो माँ इतना दिन निपैया पोतैया किया माँ, लोगों को सेवा किया 1 रुपया तक नहीं लिया और ये कौन चुड़ैल थी जो हाथ में झाड़ू थमा के चली गई और मेरा जितना भी तंत्र मंत्र विद्या थी माँ ये सब लेके चली गई। लोग सब आता है तो कुछ दसना पानी दे के जाता है। बाबा अरे बाबा तऽ अपने घायल भेल छी। हाँ, तूने आने में बहुत देर कर दी। मैं चंद मिनटों का मेहमान हूँ। बाबा बाबा कहलहुँ अखन अहाँ प्राण नहि छोड़बै। हाँ एगो बात सुनि लिअ हमर। बाबा बाबा अहाँके की भऽ गेल? ई हाल के बनेलक अहाँके? बेटा बुरे कर्मों का बुरा फल। एगो नई नवेलन दुल्हन यहाँ से गुजर रही थी, मैंने उसको देखा अपनी आंखों से, मुझे मन में लालच ऊपर पड़ी बेटा। मैंने उससे प्यार से कहा, रुको रुको जरा। बाबा बाबा, हमहूँ कहने छलियै ओकरा रुकै लए, हमहूँ कहने छलियै पाछे से रुकै लए, हमहूँ कहने छलियै बाबा। बस बेटा, यह गलती हमहूँ के लिए, हमरा मौत के घात उतार देलकै आ तू सब बच गेलै। हाँ हाँ, हम सब जिंदा छियै, हम सब जिंदा छियै, हम सब जिंदा छियै हे बाबा, हम सब जिंदा छियै। लेकिन तू सब ज्यादा देर तक जिंदा नहीं रहबे। तू सब महा चुड़ैल छलो, उ महा चुड़ैल चुड़ैल आबि जेतै, ओहिसे पहिले तू सब निकल जो। बाबा की करके सुनली ना? निकल जो बेटा। नितिन मरि गेलै यौ, दुनिया से चलि गेलै। चलू भागू अपना सब। अही बात बाबा कहलकै निकल जाला चुड़ैल आबै से पहिले, नहि तऽ मारल जेबै अपना सब। अरे भागू न तऽ। सही बात, सही बात, भागू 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 भागू। ए की देखै छी ए? ये पहिले एगो चलै, आब तऽ दूगो है। हमरा तऽ बुझाइया उ मनसुखा बाबा नहि मरले। ओए ओए। अरे भाई, बाबा के एते जल्दी आत्मा बाहर बौआए लगलै। ये बाबा तो पूरा टेर बोकला है ये। मरबो करे तऽ टेरे बोकला नहीं रहे, ते टेर बोकला है। नीक आय चुड़ैल साथे हाँ। दोस्ती कोनल के बाबा नीक आय चुड़ैल साथे बाबा दोस्ती कोनल के यो। से तऽ सही बात कहलियै, देखै छी नहि ओकरा साथे घूमै छै। आय अब तो दू दू गोटा भऽ गेलै यौ, एगो मौगी एगो मर्दावा। देखू देखू, हमरा सबके कुछ नहि करू, हम तीनू गोटा निर्दोष छी, हम अहाँ सबके कुछ नहि बिगाड़लहुँ। हमरा ससुर के देखू, हमरा छोड़ि दिअ, हमर ससुर पकड़ दो। हमरा छोड़ि दिअ। बच गेलियै अपना सब, बच गेलियै, बच गेलियै, बच गेलियै, नहि कुछ भेलै, अपना सब बच गेलियै। हमरा बुझाइ चलि गेलै, हमरा बुझाइ चलि गेलै। नाम नाम हर हर महादेव। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब कते बड़का संकट से हमसब बचलियै। आँय, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, राति बिराति कतहु जाइ छी आ कोइ कतहु चलैत रहए तऽ ओकरा पाछासँ कखनो टोक नहि दी। आँय, नहि तऽ एनाहिते अहूँ सबके पाछा पड़ि जायत आ संकटमे पड़ि जायब। ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हम केने छलहुँ।